रहल छलै अयोध्या के भावना पुष्प पवन नदी नाला सब में प्रसन्नता रहे। तहिना आए सकुआ के समस्त ग्रामीण वासी में वो प्रसन्नता। एही प्रसन्नता पूर्वक हम अहाँ काल्हि राम लला के प्राण प्रतिष्ठा देबै, स्थापना करब। काल्हि कलश शोभा यात्रा निकाललहुँ। आइ भगवान के कलश शोभा यात्रा के बाद काल्हि अनादिवास अन्न में राखल गेल रहे और आए भगवान के फूल से झांपल गलन पहने पुष्पादिवास, फल से झांपल गलन फलादिवास, वस्त्र से झांपल गलन वस्त्रादिवास। के बाद भगवान के सुतल गलन हाँ सज्जादिवास। कैल भगवान प्रातः काल सुत के उठता और कोई भगवान के जलाधिवास जल में पहिने दिल जते, फिर दूध से, दही से, घी से, मौत से, शक्कर से भगवान के स्नान हेतनि, प्राण प्रतिष्ठा हेतनि राम लला राम दरबार। जय काज अहाँ सब कऽ रहल छी, काज के लेल अहाँ सब धन्यवाद के पात्र छी। देखो, मंदिर बनबै छी और मंदिर में लोग करोड़ 10 करोड़ रुपया लगा दैया एक एकटा मंदिर में, आ 5 लाख में बनेबै, लेकिन ओहि मंदिर में अगर जे जीवन भरि के लेल, सदा के लेल भगवान विराजमान हेता, जै भगवान के सब समाज सब दिन पूजा करत, ओ पूजा प्रतिष्ठा अगर विधिवत नहीं भेले तो फिर करोड़ रुपया लगा के ते हेतु प्रतिष्ठा विधि पूर्वक होबाक जे अहाँ सब कऽ रहल छी, सदा के लेल ई रहि गेला। काल्हि से के बाद, काल्हि के बाद यह राम जानकी के मंदिर में एकटा 4 आना के अगरबत्ती ले से राम जी से 4 लाख मांगि लेबै। हे राम जी, हमर बेटा के कतौ जागीर लगा दियो। हे राम जी, हमर बिटिया के लेल कतौ सुंदर बर भेट जाए। हे हनुमान जी, हमार कष्ट के हे और भगवान दै छै। सच्चा हृदय से भगवान के शरण में भगवान।